हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। मोनक बातमे अपने लोकनिक स्वागत अछि। आइ काल्हि चैंपियंस ट्रॉफी चलि रहल अछि आ सभ दिस क्रिकेट केर वातावरण अछि। क्रिकेटमे सेंचुरीक रोमांच की होइ छै ई तऽ हमसभ नीक जकाँ जनै छी, मुदा आइ हम अहाँ सभसँ क्रिकेट नहि अपितु भारत स्पेसमे जे सनगर सेंचुरी बनेलक अछि ओकर बात करऽ वला छी। पछिला मास देश इसरो केर सैम रॉकेटक लॉन्चिंग केर साक्षी बनल अछि। ई मात्र एकटा नंबर नहि अछि अपितु एहिसँ स्पेस साइंसमे नित नव उच्चताकेँ छूबाक हमरा लोकनिक संकल्पक सेहो जनतब होइत अछि। हमरा लोकनिक स्पेस जर्नी केर आरंभ बहुते सामान्य ढंगसँ भेल अछि। एहिमे डेग डेग पर चुनौती सब छल, मुदा हमरा सभक वैज्ञानिक विजय प्राप्त करैत आगू बढ़िते गेला। समयक संग अंतरिक्षक एहि उड़ानमे हमरा लोकनिक सफलताक लिस्ट बड़ नम्मा होइत चलि गेल। लॉन्च व्हीकिल केर निर्माण होय, चंद्रयानक सफलता होय, मंगलयान होय, आदित्य एल वन वा फेर एक्के रॉकेटसँ एक्के बेरमे 104 सैटेलाइट्सकेँ स्पेसमे पठेबाक अभूतपूर्व मिशन होय, इसरो केर सफलताक परिधि बड़ व्यापक रहल अछि। बीतल 10 बरखेमे लगभग 460 सैटेलाइट्स लॉन्च कयल गेल अछि आ एहिमे दोसर देश सभक सेहो बहुत रास सैटेलाइट्स सम्मिलित अछि। हेमन केर बरख सभक एकटा पैघ बात इहो रहल जे स्पेस साइंटिस्ट केर हमरा लोकनिक टीममे नारी शक्तिक सहभागिता सेहो अनवरत बढ़ि रहल अछि। हमरा ई देखि कऽ सेहो बड़ प्रसन्नता होइत अछि जे आइ स्पेस सेक्टर हमरा सभक युवा लोकनि लेल बड़ फेवरेट बनि गेल अछि। किछु बरख पहिने धरि के सोचने हैत जे एहि क्षेत्रमे स्टार्टअप आ प्राइवेट सेक्टर केर स्पेस कंपनी सभक संख्या सैकड़ोमे भऽ जायत। हमरा सभक जे युवा जीवनमे किछु थ्रिलिंग आ एक्साइटिंग करऽ चाहै छथि हुनका लेल स्पेस सेक्टर एकटा उत्तम ऑप्शन बनि रहल अछि। संगी लोकनि, आबऽ वला किछुए दिनमे हमरा लोकनि नेशनल साइंस डे मनाबऽ जा रहल छी। हमरा सभक नेना भुटकाक युवा लोकनिक साइंसमे इंटरेस्ट आ पैशन हैब बड़ माने रखैत अछि। एकरा लऽ कऽ हमरा लग एकटा आइडिया अछि जकरा अहाँ one day as a scientist कहि सकैत छी। अर्थात अहाँ अपन एक दिन एकटा साइंटिस्टक रूपमे, एकटा वैज्ञानिकक रूपमे बिता कऽ देखी। अहाँ अपना सुविधाक अनुसार, अपना इच्छाक अनुसार कोनो दिन चुनि सकैत छी। ओहि दिन अहाँ कोनो रिसर्च लैब, प्लेनेटोरियम वा फेर स्पेस सेंटर सन स्थान पर अवश्य जाइ। एहिसँ साइंसकेँ लऽ कऽ अहाँक जिज्ञासा आरो बढ़त। स्पेस आ साइंस जकाँ एकटा आरो क्षेत्र अछि जाहिमे भारत तीव्रतासँ अपन मजगूत परिचिति बना रहल अछि। ई क्षेत्र अछि एआई अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजेंस। हालेमे हम एआई केर एकटा पैघ सम्मेलनमे भाग लेबा लेल पेरिस गेल छलहुँ। ओतऽ संसार एहि सेक्टरमे भारतक प्रगति केर बड़ प्रशंसा केलक। अपना देशक लोक आइ एआई केर उपयोग कोन-कोन प्रकारेँ कऽ रहल छथि, एकर उदाहरणो हमरा लोकनिकेँ देखबा लेल भेटि रहल अछि। आब जेना तेलंगानामे आदिलाबाद केर सरकारी स्कूल केर एकटा टीचर थोड़ासम कैलाश जी छथि। डिजिटल गीत संगीतमे हुनक अभिरुचि अपना सभक कतेको ट्राइबल लैंग्वेजकेँ बचेबामे बड़ महत्वपूर्ण काज कऽ रहल अछि। ओ एआई टूल्स केर सहयोगसँ कोलामी भाषामे गीत कंपोज कऽ कमाल कऽ देलनि अछि। ओ एआई केर उपयोग कोलामी केर अतिरिक्तो कतेको आरो भाषामे गीत तैयार करबा लेल कऽ रहल छथि। सोशल मीडिया पर हुनकर ट्रैक अपना सभक आदिवासी भाई बहिन लोकनिकेँ बेस पसिन्न आबि रहल छनि। स्पेस सेक्टर होय वा फेर एआई, हमरा सभक युवा लोकनिक बढ़ैत सहभागिता एकटा नव क्रांतिकेँ जन्म दऽ रहल अछि। नव नव टेक्नोलॉजीकेँ अपनेबा आ अजमेबामे भारतक लोक केकरोसँ पाछू नहि छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अगिला मास 8 मार्चकेँ अंतर्राष्ट्रीय महिला दिवस अछि। ई अपना सभक नारी शक्तिकेँ नमन करबाक एकटा विशेष अवसर होइत अछि। देवी महात्म्यमे कहल गेल अछि, विद्याः समस्ताः तव देवी भेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु। अर्थात सभटा विद्या देवीएक विभिन्न स्वरूपक अभिव्यक्ति अछि आ जगतक समस्त नारी शक्तिमे सेहो हुनके प्रतिरूप छनि। अपना सभक संस्कृतिमे बेटी लोकनिक सम्मान सर्वोपरि रहल अछि। देशक मातृशक्ति हमरा लोकनिक स्वतंत्रता संग्राम आ संविधानक निर्माणमे सेहो पैघ भूमिका निमाहलनि अछि। संविधान सभामे अपना सभक राष्ट्रीय ध्वज प्रस्तुत करैत हंसा मेहता जी जे कहने छली, हम हुनके स्वरमे अहाँ सभक संग साझी कऽ रहल छी। It is in the fitness of things that this first flag that will fly over this august house should be a gift from the women of India. We have donned the saffron color. We have fought, suffered and sacrificed in the cause of our country's freedom. We have today attained our goal. In presenting this symbol of our freedom, we once more offer our services to the nation. We pledge ourselves to work for a great India, for building up a nation that will be a nation among nations. We pledge ourselves for a working for a greater cause, to maintain the freedom that we have achieved. संगी लोकनि, हंसा मेहता जी अपना सभक राष्ट्रीय ध्वजक निर्माणसँ लऽ कऽ ओकरा लेल बलिदान देनिहारि देशभरिक स्त्रीगणक योगदानकेँ सोझाँ रखने छली। हुनकर मानब छलनि जे हमरा लोकनिक तिरंगामे केसरिया रंगसँ सेहो ई भावना उजागर होइत अछि। ओ विश्वास व्यक्त केने छली जे हमरा सभक नारी शक्ति भारतकेँ सशक्त आ समृद्ध बनेबामे अपन बहुमूल्य योगदान देती। आइ हुनकर बात सभ सत्य प्रमाणित भऽ रहल अछि। अहाँ कोनो क्षेत्र पर नजरि दी तऽ पायब जे स्त्रीगणक योगदान कते व्यापक छनि। संगी लोकनि, एहि बेर महिला दिवस पर हम एकटा एहन पहल करऽ जा रहल छी जे अपना सभक नारी शक्तिकेँ समर्पित हैत। एहि विशेष अवसर पर हम अपन सोशल मीडिया अकाउंट जेना एक्स, इंस्टाग्राम केर अकाउंट्स हुनका देशक किछु इंस्पायरिंग वुमेनकेँ एक दिन लेल समर्पित करऽ जा रहल छी। एहन वुमेन जे फराक फराक क्षेत्रमे उपलब्धि सब प्राप्त केलनि अछि, इनोवेशन केलनि अछि, फराक फराक क्षेत्रमे अपन एकटा फराक परिचिति बनेलनि अछि। 8 मार्चकेँ ओ अपन काज आ अनुभव सबकेँ देशवासी लोकनिक संग साझी करती। प्लेटफॉर्म भने हमर हैत, मुदा ओतऽ हुनका लोकनिक अनुभव, हुनका लोकनिक चुनौती सब आ हुनका लोकनिक उपलब्धि सभक बात हैत। जँ अहाँ चाहै छी जे ई अवसर अहाँकेँ भेटय तऽ नमो ऐप पर बनायल गेल विशेष फोरम केर माध्यमे एहि प्रयोगक हिस्सा बनी आ हमर एक्स आ इंस्टाग्राम अकाउंटसँ सगरो संसार धरि अपन बात पहुँचाबी। तऽ आउ एहि बेर महिला दिवस पर हम सब मिलि कऽ अदम्य नारी शक्तिकेँ सेलिब्रेट करी, सम्मान करी, नमन करी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँमे सँ बहुत रास लोक एहन हेता जे उत्तराखंडमे भेल राष्ट्रीय खेल सभक रोमांच केर आनंद उठेने हेता। देशभरिक 11,000सँ बेसी एथलीट्स एहिमे सनगर प्रदर्शन केलनि। ई आयोजन देवभूमिक नव स्वरूपकेँ प्रस्तुत केलक। उत्तराखंड आब देशमे स्ट्रांग स्पोर्टिंग फोर्स केर रूपमे सेहो उभरि रहल अछि। उत्तराखंडक खेलाड़ी लोकनि सेहो सनगर प्रदर्शन केलनि। एहि बेर उत्तराखंड 7म स्थान पर रहल। यैह तऽ पावर ऑफ स्पोर्ट्स अछि जे इंडिविजुअल्स आ कम्युनिटीज केर संग-संग सौंसे राज्यक कायाकल्प कऽ दैत अछि। एहिसँ जतऽ भावी पीढ़ी सभ प्रेरित होइत अछि, ओतहि कल्चर ऑफ एक्सीलेंसकेँ सेहो प्रोत्साहन भेटै छै। संगी लोकनि, आइ देश भरिमे एहि खेल सभक किछु स्मरणीय प्रदर्शन सभक बेस चर्च अछि। एहि खेल सभमे सभसँ बेसी गोल्ड मेडल जीतऽवला सर्विसेज केर टीमकेँ हमर बहुत-बहुत बधाई। राष्ट्रीय खेल सभमे भाग लेनिहार प्रत्येक खेलाड़ीक सेहो हम प्रशंसा करै छी। हमरा लोकनिक बहुत रास खेलाड़ी खेलो इंडिया अभियानक देन छथि। हिमाचल प्रदेशक सावन बरवाल, महाराष्ट्रक किरण मात्रे, तेजस सिरसे वा आंध्र प्रदेशक ज्योति याराजी सभ गोटे देशकेँ नव उमेद देलनि अछि। उत्तर प्रदेशक जेवलिन थ्रोअर सचिन यादव आ हरियाणाक हाई जंपर पूजा आ कर्नाटका केर स्विमर धीनिधि देसिंधु देशवासी लोकनिक हृदय जीतलनि। ई 3 नव राष्ट्रीय रिकॉर्ड बना कऽ सभकेँ चौंका देलनि। एहि बेरक राष्ट्रीय खेल सभमे टीनेज चैंपियंस हुनकर नंबर चकित करऽवला अछि। 15 बरखक शूटर गेविन एंटनी, यूपी केर हैमर थ्रो खेलाड़ी 16 बरखक अनुष्का यादव, मध्य प्रदेशक 19 बरखक पोल वाल्टर देव कुमार मीणा ई प्रमाणित केलनि जे भारतक स्पोर्टिंग फ्यूचर बड़ प्रतिभावान पीढ़ीक हाथमे अछि। उत्तराखंडमे भेल नेशनल गेम्स इहो देखेलक जे कखनो हारि नहि माननिहार जीते अवश्य छथि। कम्फर्टक संग केओ चैंपियन नहि बनैछ। हमरा प्रसन्नता अछि हमरा सभक युवा एथलीट लोकनिक डिटर्मिनेशन आ डिसिप्लिन केर संग भारत आइ ग्लोबल स्पोर्टिंग पावर हाउस बनबा दिस तीव्रतासँ आगाँ बढ़ि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, देहरादूनमे नेशनल गेम्स केर ओपनिंग केर क्रममे हम एकटा बहुते महत्वपूर्ण विषय उठेलहुँ अछि जे देशमे एकटा नव चर्चक आरंभ केलक अछि। ई विषय अछि ओबेसिटी अर्थात थुलथुलपन। एकटा फिट आ हेल्दी नेशन बनबा लेल ओबेसिटी केर समस्यासँ छुटकारा पेबाके हैत। एकटा स्टडी केर अनुसार आइ प्रत्येक 8 मे सँ 1 व्यक्ति ओबेसिटी केर समस्यासँ फिरिशान अछि। बीतल बरख सभमे ओबेसिटी केर मामिला दुन्ना भऽ गेल अछि, मुदा एहूसँ बेसी चिंताक बात ई अछि जे नेना लोकनिमे सेहो थुलथुलपन केर समस्या 4 गुना बढ़ि गेल अछि। WHO केर डाटा कहैत अछि जे 2022 मे संसार भरिमे लगभग 250 करोड़ लोक ओवरवेट छलाह, अर्थात आवश्यकतासँ सेहो कतहु बेसी ओजन छल। ई आंकड़ा सभ बड़ गंभीर अछि आ हमरा सभकेँ सोचबा पर विवश करैत अछि जे अंततः एहन किया भऽ रहल अछि। बेसी ओजन वा थुलथुलपन कतेको प्रकारक फिरिशानी सभकेँ, रोग सभकेँ सेहो जन्म दैत अछि। हम सभ मिलि कऽ छोट-छोट प्रयास सभसँ एहि चुनौतीसँ छुटकारा पाबि सकै छी। जेना एकटा ढंग हम सुझेने रही, खयबाक तेलमे 10% केर कमी करब। अहाँ तय कऽ सकै छी जे जे तेल खयबा लेल कीनल जाइत अछि, किनबाके समय आब 10% कमे कीनब। ई ओबेसिटी कम करबाक दिशामे एकटा महत्वपूर्ण डेग हैत। हम आइ मोनक बातमे एहि विषय पर किछु स्पेशल मैसेज सेहो अहाँ सभसँ शेयर करऽ चाहै छी। आरंभ ओलंपिक मेडलिस्ट नीरज चोपड़ा जीसँ करै छी जे स्वयं सफलतापूर्वक ओबेसिटी पर नियंत्रण पाबि कऽ देखेलनि अछि। सभी को नमस्ते, मैं नीरज चोपड़ा आज आप सभी को बताना चाहता हूं कि हमारे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने मन की बात में इस बार ओबेसिटी के बारे में चर्चा की है, जो हमारे देश के लिए बहुत ही अहम मुद्दा है। और मैं कहीं ना कहीं इस बात को खुद से भी रिलेट करता हूं, क्योंकि जब मैंने ग्राउंड पे जाना स्टार्ट किया था तो उस टाइम में भी मेरा भी काफ़ी मोटापा था और मैंने जब ट्रेनिंग स्टार्ट की, अच्छा खाना स्टार्ट किया तो काफ़ी हेल्थ में मेरे सुधार आया। और उसके बाद जब मैं एक प्रोफेशनल एथलीट बन गया तो उसमें भी मेरी काफ़ी हेल्प मिली। और साथ में बताना चाहूँगा कि जो पेरेंट्स हैं वो खुद भी आउटडोर स्पोर्ट कोई ना कोई खेल लें, अपने बच्चों को भी लेके जाएं और एक अच्छा हेल्दी लाइफस्टाइल बनाएं, अच्छा खाएं और अपने शरीर को 1 घंटा या जितना भी टाइम आप दे सकते हैं दिन में वो दें एक्सरसाइज के लिए। और मैं एक बात और ऐड करना चाहूँगा, अभी हाल ही में हमारे प्रधानमंत्री जी ने बोला था कि जो खाने में यूज़ होने वाला ऑयल है उसको 10% तक कम करें, क्योंकि कई बार हम काफ़ी तली हुई चीज़ें, ऐसी चीज़ें खा लेते हैं जिससे ओबेसिटी पे काफ़ी इम्पैक्ट पड़ता है। तो मैं सभी को कहना चाहूँगा कि इन चीज़ों से बचें और अपनी हेल्थ का ध्यान रखें। बस यही आपसे मैं गुजारिश करता हूँ और साथ उठ के हम अपने देश को ऊपर उठाएंगे। धन्यवाद। नीरज जी, अहाँक बहुत बहुत आभार। जानल मानल एथलीट निखत जरीन जी सेहो एहि विषय पर अपन बात रखलनि अछि। हाय, मेरा नाम निखत जरीन है और मैं 2 टाइम्स वर्ल्ड बॉक्सिंग चैंपियन हूँ। जैसे कि हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने मन की बात में ओबेसिटी को लेकर जिक्र किया है and I think it's a national concern. हमें अपनी हेल्थ को लेकर सीरियस होना चाहिए because मोटापा जितनी जल्दी से फैल रहा है हमारे इंडिया में, उसको हमें रोकना चाहिए और कोशिश यही करनी चाहिए कि हम जितना हो सके हेल्दी लाइफस्टाइल फॉलो करें। मैं खुद एक एथलीट होके कोशिश करती हूँ कि मैं हेल्दी डाइट फॉलो करूँ because अगर मैंने गलती से भी अनहेल्दी डाइट ले लिया है मैं या मैंने ऑयली चीज़ें खा ली तो जिसकी वजह से मेरे परफॉर्मेंस पे इम्पैक्ट पड़ता है और मैं रिंग में जल्दी थक जाती हूँ। एंड मैं कोशिश यही करती हूँ कि मैं जितना हो सके एडिबल ऑयल जैसी चीज़ों को मैं कम इस्तेमाल करूँ और उसकी जगह हेल्दी डाइट फॉलो करूँ और डेली फिजिकल एक्टिविटी करूँ, जिसकी वजह से मैं हमेशा फिट रहती हूँ। एंड I think हम जैसे कॉमन लोग जो है, जो डेली जॉब पे जाते हैं, काम पर जाते हैं, एंड I think हर किसी को हेल्थ को लेकर सीरियस होना चाहिए और कुछ ना कुछ डेली फिजिकल एक्टिविटी करनी चाहिए, जिसकी वजह से हमें बीमारियों जैसे हार्ट अटैक है और कैंसर जैसे बीमारियों से हम दूर रहे और अपने आप को फिट रखें, क्योंकि हम फिट तो इंडिया फिट। निखत जी वस्तुतः किछु नीक पॉइंट्स कहलनि अछि। आउ आब सुनै छी डॉक्टर देवी शेट्टी जीक की कहब छनि। अहाँ सब गोटे जनै छी ओ एकटा बहुते सम्मानित डाक्टर छथि। ओ एहि विषय पर निरंतर काज कऽ रहल छथि। I would like to thank our Honorable Prime Minister for creating an awareness about obesity in his most popular Mann Ki Baat program. Obesity today is not a cosmetic problem. It is a very serious medical problem. Majority of the youngsters in India today are obese. The main cause of obesity today is poor quality of food intake, especially excess intake of carbohydrates, that is rice, chapati and sugar, and of course large consumption of oil. Obesity leads to major medical problems like heart disease, high blood pressure, fatty liver and many other complications. So my advice to all the youngsters, start exercising, control your diet and be very, very active and watch your weight. Once again, I would like to wish all of you very, very happy, healthy future. Good luck and God bless. संगी लोकनि, भोजन में तेलक कम उपयोग वा ओबेसिटी सँ छुटकारा ई मात्र पर्सनल चॉइस नहि अछि, अपितु परिवारक प्रति हमरा लोकनिक दायित्व अछि। भोजन भात में तेलक बेसी उपयोग हार्ट डिजीज, डायबिटीज आ हाइपरटेंशन सन ढेरी ढाकी रोग सभक कारण बनि सकैत अछि। अपना भोजन भात में छोट छोट परिवर्तन कऽ कऽ हमरा लोकनि अपना फ्यूचरके स्ट्रॉन्गर, फिटर आ डिजीज फ्री बना सकै छी। तेँ हमरा सबके बिना विलम्ब केने एहि दिशामे प्रयास बढ़ाबऽ पड़त, एकरा अपना जीवनमे उतारऽ पड़त। हम सब मिल कऽ एकरा खेल खेल में बड़ प्रभावी रूपसँ कऽ सकै छी। जेना हम आइ मोनक बात के एहि एपिसोड के बाद 10टा लोककेँ आग्रह करबनि, चैलेंज करबनि जे कि ओ अपना भोजनमे ऑयलके 10% कम कऽ सकै छथि, आ संगहि हुनकासँ ई आग्रह सेहो करबनि जे आगू नव 10टा लोककेँ एहने चैलेंज देथु। हमरा विश्वास अछि एहिसँ ओबेसिटीसँ लड़बामे बड़ सहयोग भेटत। संगी लोकनि, की अहाँ जनै छी जे Asiatic lion, hangul, pygmy hogs आ लायन टेल्ड मकाक एहिमे की समानता अछि? एकर उत्तर अछि जे ई सभ संसारमे कतहु आर नहि पाओल जाइत अछि, मात्र अपना देशमे पाओल जाइत अछि। वस्तुतः अपना ओतऽ वनस्पति आ जीव जन्तु सभक एकटा बहुते वाइब्रेंट इकोसिस्टम अछि आ ई वन्यजीव हमरा लोकनिक इतिहास आ संस्कृतिमे रचल बसल अछि। कतेको जीव जन्तु अपना सभक देवी देवता लोकनिक सवारीक रूपमे सेहो देखल जाइत अछि। मध्य भारतमे कतेको जनजाति बाघेश्वरक पूजा करैत अछि। महाराष्ट्रमे बाघोबा केर पूजनक परंपरा रहल अछि। भगवान अयप्पा केर सेहो बाघसँ बड़ गहींर सम्बन्ध छनि। सुन्दरबनमे बोनबी केर पूजा अर्चना होइत छनि, जिनकर सवारी बाघ छनि। अपना ओतऽ कर्नाटका केर हुली वेशा, तमिलनाडु केर पुली आ केरला केर पुलिकली सन कतेको कल्चरल डांसेज अछि जे नेचर आ वाइल्ड लाइफ केर संग जुड़ल अछि। हम अपन आदिवासी भाइ बहिन लोकनिक सेहो बड़ आभार करबनि, किए जे ओ वाइल्ड लाइफ प्रोटेक्शनसँ जुड़ल काज सभमे बढ़ि चढ़ि कऽ सहभागिता दै छथि। कर्नाटका केर बीआरटी टाइगर रिजर्वमे बाघ सभक संख्यामे अनवरत वृद्धि भेल अछि। एकर बहुत क्रेडिट सोलिगा ट्राइब्सकेँ जाइत अछि जे बाघक पूजा करैत छथि। हिनका लोकनिक कारणे एहि क्षेत्रमे मैन एनिमल कॉन्फ्लिक्ट नहि केर बरोबरि होइत अछि। गुजरातोमे लोकसभ गिरमे एशियाटिक लायंस केर सुरक्षा आ संरक्षणमे महत्वपूर्ण योगदान देलनि अछि। ओ सभ संसारकेँ देखा देलनि अछि जे प्रकृतिक संग को एग्जिस्टेंस अंततः की होइ छै। संगी लोकनि, एहि प्रयास सभक कारणहि पछिला कतेको बरखमे बाघ, तेंदुआ, एशियाटिक लायंस, राइनो आ बारहसिंघा केर जनसंख्या तीव्रतासँ बढ़ल अछि आ भारतमे वन्यजीव सभक डाइवर्सिटी कतेक दिव्य अछि, इहो ध्यान देबा योग्य अछि। एशियाटिक लायंस देशक पश्चिमी भागमे पाओल जाइत अछि, जखन कि टाइगरक क्षेत्र पूर्वी, मध्य आ दक्षिण भारत, ओतहि राइनो पूर्वोत्तरमे भेटैत अछि। भारतक प्रत्येक भाग ने मात्र प्रकृति लेल संवेदनशील अछि, अपितु वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन लेल सेहो प्रतिबद्ध अछि। हमरा अनुराधा राव जी द जनतब देल गेल अछि, जिनकर कतेको पीढ़ीक सम्बन्ध अंडमान निकोबार आइलैंडसँ रहलनि अछि। अनुराधा जी कम वयसमे एनिमल वेलफेयर लेल स्वयंकेँ समर्पित कऽ देने छलीह। 3 दशकसँ ओ हिरण आ मोर केर रक्षाकेँ अपन मिशन बनेलनि। एतऽ केर लोक तऽ हुनका डियर वुमेन केर नामसँ बजबै छनि। अगिला मासक आरम्भमे हमरा लोकनि वर्ल्ड वाइल्ड लाइफ डे मनायब। हमर आग्रह अछि जे अहाँ वाइल्ड लाइफ प्रोटेक्शनसँ जुड़ल लोक सभक हौस अवश्य बढ़ाबी। ई हमरा लेल बड़ संतोषक बात अछि जे एहि क्षेत्रमे आब कतेको स्टार्टअप सेहो उभरि कऽ सोझाँ आयल अछि। संगी लोकनि, ई बोर्ड एग्जाम केर सीजन अछि। हम अपन युवा संगी लोकनि अर्थात एग्जाम वॉरियर्सकेँ हुनक परीक्षा सभ लेल बहुत बहुत शुभकामना दै छियनि। अहाँ बिना कोनो स्ट्रेस नेने पूरा पॉजिटिव स्पिरिट केर संग अपन पेपर्स दिअ। प्रत्येक बरख परीक्षा पर चर्चामे हम अपन एग्जाम वॉरियर्ससँ परीक्षा सभसँ जुड़ल फराक फराक विषय सभ पर बात करै छी। हमरा प्रसन्नता अछि जे आब ई कार्यक्रम एकटा संस्थागत रूप लैत जा रहल अछि, इंस्टीट्यूशनलाइज भऽ रहल अछि। एहिमे नव नव एक्सपर्ट्स सेहो जुड़ैत चलि जा रहल छथि। एहि बरख हमसभ एकटा नव फॉर्मेटमे परीक्षा पर चर्चा करबाक प्रयास केलहुँ। एक्सपर्ट्स केर संग 8 फराक फराक एपिसोड सेहो सम्मिलित कयल गेल। हमरा लोकनि ओवरऑल एग्जामसँ लऽ कऽ हेल्थ केयर आ मेंटल हेल्थ केर संग भोजन भात सन विषय सभकेँ सेहो कवर केलहुँ। ओतहि पछिला टॉपर्स सेहो अपन विचार आ अनुभव सभक संग शेयर केलनि। बहुत रास युवा लोकनि हुनकर पेरेंट्स आ टीचर्स एहि दऽ हमरा पत्र लिखलनि अछि। ओ कहलनि अछि जे ई फॉर्मेट हुनका बहुते नीक लगलनि अछि, किए जे एहिमे प्रत्येक विषय पर विस्तारसँ चर्च कयल गेल। इंस्टाग्राम पर सेहो हमरा सभक युवा संगी लोकनि एहि एपिसोडकेँ पैघ संख्यामे देखलनि अछि। अहाँ सभमे सँ बहुत रास लोककेँ एहि कार्यक्रमक आयोजन दिल्लीक सुन्दर नर्सरीमे कयल जायब, इहो बड़ पसिन्न अयलनि। हमरा लोकनिक जे युवा संगी परीक्षा पर चर्चाक एहि सभ एपिसोडकेँ एखन धरि नहि देख सकला अछि, ओ एकरा सभकेँ अवश्य देखी। ई सभटा एपिसोड नमो ऐप पर राखल अछि। एक बेर फेर अपन एग्जाम वॉरियर्सकेँ हमर इएह मैसेज अछि, be happy and stress free. हमर प्रिय संगी लोकनि, मोनक एहि बातमे एहि बेर हमरा संग एतबे। अगिला मास फेर नव विषय सभक संग हमरा लोकनि मिलि कऽ मोनक बात करब। अहाँ हमरा अपन पत्र, अपन संदेश पठबैत रहू। स्वस्थ रहू, आनन्दमे रहू। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।